नमस्कार मित्र सब, आदित्य आर्ट्स क्लासेमे अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी। आइ हम अहाँ सबके क्लास टेंथके मैथिलीके जे एग्जाम भेल ओहिके आंसर की लऽ कऽ एलहुँ। ई फर्स्ट सेटिंगके अछि आओर अहाँ सबके कोनो सेट हुए, ई सेट अछि ए, अहाँ सबके कोनो सेट हुए, अहाँ सब वीडियोके पॉज कऽ कऽ रुका कऽ देखियौ आओर देखियौ जे अहाँ कते सही भेल हन। ठीक छै, थोड़ा लेट एहिके लऽ कऽ होइए कियाकि हम अहाँके वीडियो सही सही 100% अहाँके प्रोवाइड करा रहल छी। ठीक छै, वीडियोके शुरू कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके, ध्यान देबै। पहिल क्वेश्चन अछि अहाँके महेंद्र मलंगिया, महेंद्र मलंगिया लिखने छथि तऽ एक भऽ जेतै अहाँके। फटाफट हम अहाँके आंसर बता रहल छी, सी भऽ जेतै, यानी कि लेबराह अन्हारमे एकटा इजोत। क्वेश्चन नंबर 2 अछि, पर्यावरणक अंग अछि तऽ पर्यावरणक अंग जानते छी अहाँके तीनू थिक, बरसात पानी, यानी कि तीनू, डी भऽ जेतै उत्तर। क्वेश्चन नंबर 3 अछि, भोजन शीर्षक रचिता छथि तऽ 3 के द राइट आंसर डी भऽ जेतै, यानी कि राजमोहन झा। क्वेश्चन नंबर 4 अछि, भारतक पहिल संविधान खंडमे विभक्त अछि तऽ अहाँके 24। मंगल पांडे बंदूक दगने छथि तऽ मेरठ छावनीमे। 6 अछि, संघ आ राज्यक बीच शक्ति विभाजन के संतुलन संव्यवस्था लेल गेल अछि तऽ अहाँके कनाडा संविधानसँ। क्वेश्चन 7 अछि, बाबा सब बाबा के सबसँ प्रिय मास महीन छल, यानी कि बाबा बाबा के सबसँ प्रिय कोन महीना लागै छलै रहए तऽ 7 के भऽ जेतै अहाँके ए, अगहन महीना। क्वेश्चन नंबर 3 8 अछि, विद्यापति रचना भाषा अछि तऽ विद्यापति रचनाके भाषा कथी छियै? अहाँके 8 के द राइट आंसर भऽ जेतै डी, यानी कि तीनू भऽ जायत। ठीक छै, क्वेश्चन नंबर 9 अछि, रौदी अछि दाही अछि पाँति अछि तऽ अहाँके रौदी अछि शीर्षकसँ, 9 के ए। क्वेश्चन नंबर 10 अछि, सावित्री शब्दक संज्ञा भेदक अंतर्गत आबैत अछि तऽ 10 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै, यानी कि बी, व्यक्तिवाचक। क्वेश्चन 11 अछि, शिक्षक शब्दके स्त्रीलिंग होइत अछि तऽ 11 के द राइट आंसर भऽ जेतै अहाँके सी, शिक्षिका भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 12 अछि, फल आ नदी सब भेदक अंतर्गत आबैत अछि तऽ अहाँके 12 के द राइट आंसर भऽ जेतै सी, देश। क्वेश्चन 13 अछि, यात्री के यात्री जी के उपनाम अछि तऽ जानबै यात्री जी के उपन्यास अछि, माफ करब, यानी यात्री जी के उपन्यास अछि तऽ अहाँके डी भऽ जायत, ए आओर बी दुनू। क्वेश्चन नंबर 14 अछि, वामा हाथक खेल के अर्थ होइ छै कि वामा हाथ के खेल छै, यानी कि सुलभ कार्य। क्वेश्चन नंबर 15 अछि, लक्ष्मण झा, लक्ष्मण झा गायन छलिन तऽ 15 के द राइट आंसर सी भऽ जायत, यानी कि रसिया रे। क्वेश्चन नंबर 16 अछि, मांगन खवासक मृत्यु भेल छलनि तऽ अहाँके 35 वर्षके अवस्थामे। क्वेश्चन नंबर 17 अछि, स्वद झा भाषा जनैत छल तऽ 17 के द राइट आंसर अहाँके भऽ जायत, यानी कि डी, तीनू भाषा। क्वेश्चन नंबर 18 अछि, लक्ष्मण झा स्वयं प्रभावित छलाह तऽ कर्पूरी ठाकुरसँ प्रभावित छलाह। क्वेश्चन 19 अछि, चंदा झा निवासी छलनि तऽ चंदा झा छल अहाँके कतऽके, पिंडरा रुक्ष के छल। क्वेश्चन नंबर 20 अछि, प्राधीन के विपरार्थक शब्द होइत अछि तऽ प्राधीन के विपरार्थक होइ छै अहाँके स्वाधीन। क्वेश्चन नंबर 21 अछि, दिनकर शब्दके पर्यायवाची होइत अछि तऽ अहाँके उपयुक्त तीनू भऽ जायत। क्वेश्चन नंबर 22 अछि, ईश्वरमे विश्वास केनिहार कहैत अछि तऽ अहाँके आस्तिक कहैत अछि। क्वेश्चन नंबर 23 अछि, गोनू झा के बिलाइ के अर्थ होइत अछि तऽ अहाँके ठेस लगला पर बुद्धि बढ़ैत अछि। क्वेश्चन नंबर 24 अछि, जनक राजवंशक राजधानी छल तऽ अहाँके जनकपुर छल। क्वेश्चन नंबर 25 अछि, तिनकठिया विरुद्ध आंदोलन प्रारंभ कयलनि तऽ तिनकठिया प्रथाके विरुद्ध अहाँके महात्मा गांधी विरुद्ध आंदोलन प्रारंभ कयलनि कतऽसँ, चंपारणसँ। चंपारण यानी कि अपना बिहारके धरती अछि चंपारण। आ गांधीजीके जे छै अहाँके राजकुमार शुक्ल जे छथिन बोलेने छथिन तऽ बहुत ही डाउट है जे अहाँके सी सी कलर भऽ जेतै, यानी कि देखियौ राजकुमार शुक्ल तऽ महात्मा गांधीके बोलेलखिन रहए ने, मुदा ई तिनकठिया प्रथाके विरोध जे छै विरोधमे आंदोलन जे छै महात्मा गांधी प्रारंभ केलखिन रहए। क्वेश्चन नंबर 26 अछि, त आ द के उच्चारण स्थान अछि तऽ दंत अछि। क्वेश्चन नंबर 27 अछि, किछु लोक आबि रहल छथि मे किछु लोकक विशेषण अछि तऽ 27 के द राइट आंसर अहाँके भऽ जेतै, ध्यान देबै ए भऽ जेतै, यानी कि अनिश्चयवाचक। क्वेश्चन नंबर 28 अछि, लेल आ हेतु चिन्हक ठीक तऽ अहाँके 28 के द राइट आंसर सी हो जेतै, यानी सम्प्रदाकारक, सम्प्रदान। क्वेश्चन नंबर 29 अछि, महेंद्र मलंगिया लिखने छथि तऽ अहाँके तीनू लिखने छथि। क्वेश्चन नंबर 30 अछि, महेंद्र मलंगियाके जन्म भेलनि तऽ 20 जनवरी 1946 मे भेलनि। क्वेश्चन नंबर 31 अछि, चंद्रभानु सिंह मूलतः छल तऽ गीतकार छल। क्वेश्चन नंबर 32 अछि, मैथिली मैथिली देसिल बनायल कहने छथि तऽ विद्यापति कहने छथि। क्वेश्चन नंबर 33 अछि, पाठ्य पुस्तकमे उदित शिवगीत के रचयिता छथि तऽ ध्यान देबै विद्यापति, तऽ 33 के भऽ जेतै ए भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 34 अछि, मधुप जी मूलतः छलाह तऽ मधुप जी मूलतः शिक्षक छलाह तऽ संस्कृत के, तऽ 34 के भऽ जेतै अहाँके बी भऽ जेतै। क्वेश्चन 35 अछि, भावी भरदुतिया विधानसँ लेल गेल अछि तऽ देखियौ भावी भरदुतिया विधान जे छै अहाँके शुरू शुरूमे अहाँके लेल गेल छलै अहाँके चौकी चुप्पेसँ, मुदा दोसरा बेर लगलै अहाँके प्रेम पूजयसँ, एहिके लऽ कऽ अहाँके 35 बी भऽ जायत, 35 के B the right answer. Question number 36 अछि, केहन कठोर भेल भैया केर छातिया फाटी पाती अछि तऽ अहाँके भावी भरदुतिया विधानसँ शीर्षक। क्वेश्चन नंबर 37 अछि, कलंक किताब सब समासक भेद के अंतर्गत आबैत अछि तऽ अहाँके भऽ जेतै कर्मधारय। क्वेश्चन नंबर 38 अछि, विषय शब्दके अर्थ होइत अछि तऽ जानबै विषम शब्दक अर्थ होइ छै अहाँके तऽ की भऽ जेतै अहाँके डी भऽ जेतै, उपयुक्त तीनू भऽ जायत। क्वेश्चन नंबर 39 अछि, दर्शनक करबाक योग्य वस्तुके कहल जाइत अछि तऽ दार्शनिक, की कहल जाइ दार्शनिक, यानी कि 39 के ए द राइट आंसर। क्वेश्चन 40 अछि, भ्रम शब्दके विशेषण होइत अछि तऽ भ्रामक होइत अछि। क्वेश्चन 41 अछि, ओ अपनहि कार्यकलीन, एतऽ अपनहि सर्वनाम अछि, तऽ 41 के द राइट आंसर अहाँके बी भऽ जायत, यानी कि निजवाचक। क्वेश्चन 42, घोटायल साँप के अर्थ होइत अछि तऽ साँपी मारी के छोड़ि देब, डी भऽ जायत अहाँके उत्तर। क्वेश्चन नंबर 43 अछि, जे घर पैसा सुखै छै तऽ कहल जाइ छै अहाँके के कहने रहै, अहाँके मधुर जी। क्वेश्चन 44 अछि, लाल बहादुर शास्त्री नारा देलखिन रहै जय जवान जय किसान के। क्वेश्चन 45 अछि, अंतर्राष्ट्रीय स्तरक कलाक राधिका तऽ गोदावरी दत्त, 45 के डी। क्वेश्चन 46, विद्यापति काव्य गुरु मानै छथि तऽ अहाँके विद्यापति के गोविन्द दास जी। 47 अछि, ए हाथ माटि कोरी फसली विकास करैत पाँति अछि तऽ अहाँके हाथसँ। क्वेश्चन नंबर 48 अछि, जगत प्लस आनंद के संधि विच्छेद होइत अछि तऽ 48 के द राइट आंसर अहाँके बी भऽ जायत, यानी कि व्यंजन। क्वेश्चन 49 अछि, सु प्लस आगत शब्द के संधि विच्छेद होइत अछि तऽ 49 के भऽ जेतै सी एन। क्वेश्चन 50 अछि, रत्नेश मिश्रक जिला के अंतर्गत आबै छै, रत्नेश मिश्रक गाम कोन जिला के अंतर्गत आबैत अछि तऽ अहाँके भऽ जेतै पूर्णिया। ताहिके बाद अहाँके क्वेश्चन नंबर 51 अछि, यानी कि ध्यान देबै शोतक अछि, पार्ट ए में हम समाप्त कर रहल छी, पार्ट 2 हम लोग आम, कियाकि वीडियो लंबा भऽ जायत। अहाँ सब अगला पार्ट चाहै छी तऽ चैनल सब्सक्राइब करू, बेल आइकन के क्लिक करू, जाहिसँ हम दोसर पार्ट अपलोड करब तऽ सबसँ पहिले अहाँ सबके नोटिफिकेशन जायत। आ इंटर के तैयारी अहाँके चैनल के माध्यमसँ करबैत रहब। धन्यवाद।